ड्यूलक्स अहाँके पेंट इस तरहके पेंट है कि दोसर पेंटके अपेक्षा ई पेंट जे छै कवरेज ज़्यादा छै और इनकर लाइफ ज़्यादा। सॉफ्टवेयर से अहाँके कोडके माध्यमसँ जे कलर चॉइस करतै ओ सॉफ्टवेयरके माध्यमसँ अहाँके डिस्पेंस कयल जाइ छै, जाहिमे कलर गिरै छै और ई कलर ओहिके मिक्स कऽ देल। वॉलपेपर सेहो रखै छी, जेहन डिजाइनके अहाँ घरमे वॉलपेपर लगेबै और स्ट्रक्चर पेंट करेबै तऽ ओहो सीलिंग के लेल या वॉल के लेल या। जय मिथिला, हम सरोजा और अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। अहाँ सबके बता दी अखन हम सब चौथाई पट्टी में छी जे वार्ड नंबर 13 में पड़ैया। आ पीछा में देखैत हेबै डुलक्स, आ डुलक्स जे पेंट में जे छै से नंबर 1 है, सब गोटे जानते हेबै। आ इन जे छै से एतऽ डीलरशिप लेलथि है। आ देखैत हेबै नंद पेंट्स हाउस अहाँके ई चौथाई पट्टी सप्ताह रोड में पड़ैया। आ विशेष ई प्रोपराइटर छथिन, हुनकासँ हम विशेष बात करब। ई डीलरशिप लेलथि है डुलक्स के, और अपन परिचय बतेबै। हाँ, हमर नाम भेल कमल आनंद यादव उर्फ टुन्ना यादव। अच्छा, अगर जे छै से उद्घाटन जे छै से आइ भेल है तऽ ई डुलक्स के कते दिनसँ, मतलब एहिसँ पहिले हो कतहु अहाँके छलै या एहिमे डुलक्स के अहाँ डीलर लेबे के? पहिले डुलक्स के कुछ वर्क हम केले रहियै जनकपुर नेपाल में। हमर सिस्टर जे छै वहाँ पर न्यूरोलैक के भी बहुत बड़ा डीलर छथिन वहाँ पर, और उनकरे मार्फत से हमरा ओ अपने बिजनेस के बारे में रूबरू करेलखिन और चाहलखिन कि यहाँ पर अहाँ एगो दऽ दियौ कोनो पेंट्स के जे बढ़िआँ पेंट्स छै, जाहिमे हम चॉइस के लिए ड्यूलक्स। आ ड्यूलक्स के ही किया चॉइस? ड्यूलक्स अहाँके पेंट इस तरहके पेंट है कि दोसर पेंट के अपेक्षा ई पेंट जे छै कवरेज ज़्यादा छै और इनकर लाइफ ज़्यादा छै। 10 साल 15 साल अहाँके पेंट में घर में कोनो तरहके कुछो शिकायत नहीं एतै। और ई पेंट के कवरेज छै कि जे अदर पेंट अगर 1 लीटर में अगर 3 मीटर अगर पेंट कऽ दै छै तऽ ई जे छै अहाँके 4.5 मीटर पेंट करतै, मतलब 1.5% 1.5 गुना। अदर पेंट के जे छै अनुसार ई जे छै से ज़्यादा टिकाउ आ ज़्यादा क्षेत्र के एरिया के ई लै क्षेत्र के एरिया के कवरेज करै छै जी। और एकदम बिना डस्ट के और धूप के एकदम प्रोटेक्शन रखने रहै छै, धूप के कोनो प्रभाव नहि पड़तै ई पेंट पर। और एहिमे अहाँके बाहर के पेंट अलग आबै छै, अंदर के पेंट अलग आबै छै, मतलब एक्सटीरियर और इंटीरियर प्राइमरो अलग आबै छै। वाल पुट्टी जेके के वाल पुट्टी अहाँके सिकरा पेंट सेहो हम रखै छी, और जेके वाल पुट्टी और ड्यूलक्स के भी पुट्टी आबै छै, बिरला के भी रखै छियै। यानी पेंट से रिलेटेड जे छै से सबटा एतऽ अवेलेबल छै जी। सब छै अहाँके डुलक्स जी, ड्यूलक्सो के छै और जेके अलग कंपनी छै, सिकरा अलग पेंट्स छै, अदरो कंपनी जी। ओहिके पॉलिश थिनर जेना वुड के लेल आबै छै, फर्निश्ड काम करे के लेल, तऽ ओ सबके भी रखले छी। अच्छा, ग्राहक जे छथिन से ई नंद पेंट हाउस के अगर चूज करै छथिन, आबै छथिन, तऽ अदर जगह से की फायदा भेटतै? अदर जगह से ई फायदा भेटतै कि हम मार्केट से अहाँके अपन नजदीकी में ओहिके अपेक्षा एहिके रेट कम छै और काम बहुत अच्छा छै, पेंट के क्वालिटी बहुत अच्छा छै। एक बेर लोक यूज करतै तऽ बार बार हमरा से फेर पेंट करबेतै, एहिके गारंटी हम लै छियै। आर सुविधा के अनुसार यानी यानी आबि कऽ लेथिन या कोनो एहन होमो डिलीवरी कऽ सकै छियै। अहाँ अगर होम डिलीवरी कराबऽ चाहै छियै तऽ ओ फ्री ऑफ कॉस्ट रहतै, एहिके कोनो चार्ज नहि रहतै। कलर तलर के चॉइस कऽ कऽ कोनो एहन छै जे मतलब अपन चॉइस दै छथिन तऽ कलर? जी, एहिके सेट कार्ड के थ्रू अहाँ देख लेबै कि जते भी सेट कार्ड छै एहिके थ्रू अगर कस्टमर जे क्वालिटी के पेंट लेत, सब क्वालिटी के पेंट छै, सब रेंज के पेंट छै, कुछ लो क्वालिटी के छै, कुछ हाई क्वालिटी के छै, तऽ ई सबके माध्यम से जे चॉइस करथिन ओ मशीन के द्वारा बना के हम तैयार कऽ के उनका प्रोवाइड करबै। हाई क्वालिटी और लो क्वालिटी, यानी डुलक्स में जे छै से 2 क्वालिटी होइ छै, रबर पेंट जेना भेलै आ एगो इमल्सन भेलै, तऽ ई सब जे भेलै ने तऽ कुछ कुछ ओकर लेवल छै, जे सबसे बेस्ट क्वालिटी छै ओकर कुछ अलग छै और वैसे कनि लो में दियौ, लेकिन पेंट सब छै अपन अपन हिसाब से सही, टिकाउ ओहने सेमे, टिकाउ ओहने छै, लेकिन क्वालिटी होइ छै ना सब। यानी डुलक्स पेंट में जे छै से चमकीला ज्यादा दै छै दीवाल के, तऽ लो क्वालिटी के जेतै से कनि कम देतै या ओहने? जी जी, नहि नहि, पूरा एकदम बढ़िआँ देतै, शाइनिंग पूरा एके रहतै, लेकिन ओ छै कि कनि ओकर लाइफ कनि कम रहै छै, ओहिके कनि ज्यादा लाइफ रहै छै, ज्यादा मतलब महगा पेंट के। ओहिके अलावा हम वॉलपेपर सेहो रखै छी, जेहन डिजाइनके अहाँ घरमे वॉलपेपर लगेबै और स्ट्रक्चर पेंट करेबै तऽ ओहो सीलिंग के लेल या वॉल के लेल या बाथिंग के लेल या किचन के लेल, जे भी तरह के अब अगर फर्निश्ड काम करतै तऽ ओ सब तरह के पेंट अब तऽ प्रोवाइड भऽ जेतै। आ हम कैमरामैन के कहबनि जे कनि दुकान के जे छै से हर एरिया के लेथिन, जेनाकि आइ जे छै से उद्घाटन भेलनि हेँ आ ओहि तरह जे छै से दुकान सजल छै। और एतऽ ई मशीन अइ, केना की छै? मशीन जे छै ई सॉफ्टवेयर से अहाँके कोड के माध्यम से जे कलर चॉइस करतै ओ सॉफ्टवेयर के माध्यम से अहाँके डिस्पेंस कयल जाइ छै, जाहिमे कलर गिरै छै आओर ई कलर ओहिके मिक्स कऽ देल छै तऽ ओ पेंट उतरि जाइ छै। ओ तरहके जे अहाँके कलर चॉइस करबै ओ कलर अहाँके आबि जायत। एहिमे वेराइटी वेराइटीके अहाँके कलर रेंज छै डालल। ई सॉफ्टवेयरके माध्यमसँ जे ई चलै छै, ई कंपनीके सॉफ्टवेयरके माध्यमसँ चलै छै आओर ओहने तैयार करल जाइ छै पेंट। यानी जे कस्टमर एथिन आ चूज करथिन तिनका अहाँ कलर बना कऽ जे छै से अवेलेबल करा देबै। आ देख सकै छियै बहुत नीक जे छै से डुलक्सके एतऽ डीलर लेलथि है आ एतऽ टुन्ना यादव जी। आओर एतऽ जे ग्राहक छै जे कलर आइ काल्हि जे छै से अपन चॉइसके जे छै से आ खास कऽ अगर घरके बात करी तऽ गृहिणीके जे छै से कलर फर्नीचर ई सब जे छै से गृहिणीके चॉइस रहै छै आ ओहि चॉइस अनुसार जे छै से एतऽ टुन्ना यादव जी अवेलेबल करबै छथि मशीनके थ्रू। आ डुलक्स पेंट जे नंबर 1 डुलक्स अछि जे दीवालके टिकाउ आओर किछु चमकीला जे छै दीवालके चमकीला आओर टिकाउ दै छै। खास मधुबनीवासी जे छथिन जे ग्राहक बनऽवला छथि तिनका किछु कहबनि? हम संदेश देबऽ चाहबै कि एक बेर हमरा दुकान पर एता आओर पेंटके अगर जरूरत छै तऽ एक बेर अपन घरके पेंट करेता। ओहिके बाद हम विश्वासके साथ कहै छी हमरा पेंटमे कोइ तरहके शिकायत नहि एतै। यानी एक बेर जे ग्राहक अहाँसँ जुड़ता से अहाँके उम्मीद है जो अहाँके परमानेंट बनि जेता? जी जी जी, एकदम पूरा उम्मीद छै, बेस्ट उम्मीद छै कि अगर जे कोई पहले अगर एक बेर जुड़ता ओ फेर बराबर पेंट लऽ जेता यहाँ। हाँ, ठीके कहलहुँ जे बेस्ट क्वालिटी आओर नीक क्वालिटी अगर कोनो भी डीलरशिप दै छथिन तऽ किया नहि लोक जुड़तै। आओर हमहूँ आग्रह करबनि जे मधुबनीवासी खास कऽ आ जे मधुबनीसँ बाहरोके अगल बगल छी आओर अपन देवालके जे छै से डुलक्स पेंटसँ चमकाबऽ चाहै छी से एक बेर टुन्ना यादव जीके सप्ताह रोड चौथाई पट्टीमे जे वार्ड नंबर 13 में पड़ैए आउ हिनकासँ सम्पर्क करू आओर अपन अनुसार अपन चॉइसके अनुसार देवालके जे छै से चमकाउ आ देवालके ज्यादा टिकाउ। जे केओ कस्टमर जे छी से पेंटके रिलेटेड या ऑर्डर करब या जानकारी लेब तऽ स्क्रीन पर देखबै ई नंबर जे छै से टुन्ना यादव जी के नंबर छै, एहि नंबर पर संपर्क करी और पेंटसँ रिलेटेड जे छै से जानकारी ली या ऑर्डर करी। धन्यवाद।